ये छोटू राजा देखी ना, आइ ना कहलिया अपना राजा के निमन साड़ी देखबी, ई साड़ी निकाल के पहन लिया। बुझली, हम देखली। आ एगो बात तोरो कहियो मौगी। अब उ बात छोड़ू। सुन ना, पहले हमर बात सुन तब बजिए। आ उ जे खाना बना के तावा छोड़ देल छी, सुखले पड़ी है, ओकरा के धोते? ए तावा धो लेबे, हम ही धोबे ना। आ एगो बात और, आ धो लेबे। पियर नुआ पर पियर बिंदी क्या लगिया? ए मस्त लगे छै, एकदम फूलन देवी लगे छै। आ बात के हमरा नहीं काट बीच में, बुझले कि नहीं? जे बात कहै छु ओकर बात फरका हमरा लग। आ ये छोटू राजा, आ उ बात सब छोड़ो ना, पहले ई देखो ना, आ देखो ना पियर पियर चूड़ियो पहनले छिए। त ना कहै छु बड़ी मस्त लगे छै। बात के एक बेर ना बुझै छी तू। जाओ अहाँ खाली पिताइए जाइ छी, अहाँ लागी एते सजी सबरी छी, एते मिला मिला के मेकअप करै छी, तैयो रहै छी नाक पर नाक पर गुस्सा हाँ, रहैया अहाँ। तोर बाप धऽ दियौ कमा के मेकअप करऽ लागी। हमही ना दै छु कमा के तब ना मेकअप करै छै। एगो चमकैले फोटो छै खींच दू ना हमरा। फोटो खींच, अभी फोटो ना खींच। ये हमर छोटू राजा, ये घींच दू ना। आ रुक रुक घीच दै छियौ। आ बढ़िया से रख। रौदा में देखने एकदम उज्जर उज्जर फोटो आते, लाइटिंग वाला। आ ताके नहीं। आ भऽ गेल। आय अपना दुनू गोरा वाला खींचू। भऽ गेलै। ना, दुनू गोरा वाला सेल्फी ले छी, आउ ना। एखन के हंसियो ना एना के क्या। देख लहो, ई सब अपने खेला में लागल है। आ बुढ़वा के खाए पिए लागी के देते नहीं देते, देख लो में केकरो फिक्र न है। छोटू राजा ई कनी एडिट करू ना। भाई दी के बात करू। कथी वाला? रे छोटू राजा, आय कहली वह 50 गो रुपया दे ना बेटा। 50 गो रुपया हमरा लगे ना देवा तू। ढौआ चाहे, ढौआ लेके कथी करथिन ए बुढ़ापा में? बुढ़ापा में, बुढ़ापा में ढौआ नहीं चाहिए। आय हम पूछी छियौ तोरा से, हमरा चाह पिए के मन रहैया कि नहीं रहैया? आय हमरा खैनी खाए के हवा कि नहीं हवा? लोके से मांग मांग के हम खाबै। ए दुइये दिन पर कतऽ से देबै हम 50 50 गो रुपया? आय दुइये दिन पर चाय खाली पीत रही छा। एक तऽ हमर जूता फाटि गेल, जूता नहीं सीबै छी हम। 50 रुपया, 50 रुपया में हमरा दूगो लिपस्टिक भऽ जायत। एकरा 50 रुपया देबे जाइ छी, जेना घर में ओने पानी नहीं खाई। हाँ हाँ ठीके है। हम पूछै छियौ तू जे नहीं देबहो तऽ हमरा के देतै? केकरा से हम मांगबै? नहीं देबी हम, जा चोरी करू का, कुछो करू का, डाका डालू का, हमरा ना मतलब होते। ऐ चोरी जे करबी हम तो लोग हमरा वही ना छोड़ देतै। ऐ आ जा रे, तोरा जे मन होतै से करिया कि नहीं, जा। जाओ तो ना ऐसे। ठीके है, ससुराल खाली पठो। जब हम सब हंसनी बजली ना तो बीच में टपक के गेल। चुप ना नूरे, जे पटर पटर बजते रहे छै। पटर पटर कथी है? उ घर में कोन खर्चा जोड़ी से ओकरा पैसा चाही? चुपचाप तो चल, चल हमरा खाए लागी दे। चलो चलाओ ना ये हाल है। दू तोरी के दुइये दिन पर वासी छूट जाए, हमरा कथी कहै छी? तो हम कथी कल में बिक जाओ? वाह कतेक पानी से कपड़ा धोइ छी, धोउ ना। ये धोइ छी कि ना? चलाओ ना पहले फैल से। फैल से चलाऊ हम, खाइ गेली हम। एगो बात जानली है? कथी? बुढ़वा ना हबा छोटू के बाप। ए गर्जुनी काका कथी भेलै से? कथी भेलै य? ऐसा बढ़िया बुढ़वा मर जीती से बढ़िया। एना करियै तऽ हमरा नहीं बढ़िया लगैया। मालूम है बुढ़वा के खाए पिए लागी कुछो नहीं दही ओकर बेटा पुतोह। दोसर के बात कैला कर अपना घर में छोड़ दी ना, जे मन से करती सार के जाए ना टाका डाले नहीं देही कुछ तो। ये तो बेटा पुतोह के फर्ज कथी होई? एक के बात ते रारो नहीं बनऽ पड़े। ओकरा बेटा पुतोह दशा करी कि ससुर भर के दशा करी, वैसे अहाँ के कोन मतलब? अपन काम करू ना। ये देखै छी तऽ देखल नहीं जाय लू चलो। देखल न जाय जेना एकरे बाप रहे। चल काम कर। ये बाप हमर नहीं तो बाप रे दाखिल है ना तो है अहाँ ओकर बात लगे अब हम थाई गेल। लू ना ये चला ना दू चारि हैंडल आर हम बुझे छी धीरे धीरे पूरे चारि गो साड़ी तू धो लेले। ऐ हम एको गो पैंट के कपड़ा हौ हमरे में, एको गो फुल पैंट हौ हमर, लेकिन तोरे हौ सब। लू चला बात पदबै छी। ए चल लियौ। हे ये मुंह कान तियार कर के त भ गेलै। ए हमहु आब खींचे देबो तोर कपड़ा ला। थोड़ा तोरा कह जो खैनी तैनी नहीं खो बुझी छी। अभी तू सब नया दौर जवान छे, दांत तात टूट जतो त रहे छे खैनी मंगैत रहे छे। देखो ई चीज सब खराब चीज है। हां त तू समझा देला ते सब का खाइ छी आब हम? समझा देली तू अखनो कह चले भैया हो किनका the दीता। ए त कभी कभी मन भ जाय त खा लै छी भैया बुझलो। रे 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 हमर बा। हां अरे बौआ रे किनका हम एक दिन खैनी देता। खैनी? हां एक दिन। कथिला न है खैनी हमरा लग? देने कनिका दू मार दे कहे के एको रति लाज शरम नहि लगै छै एक चुटकी खैनी मांगै छ हैं हाँ घर में तोरा लुत्ती छुछी लागि गेल ह हैं नहि दै है बेटा पुतोह कुछ तोरा हैं जे एना मंगने फिरी छ हो मर्दे लाज शरम होता न तो एना मंगिया नहीं बरु चोरी डकैती कर लिहा लेकिन मंगिया नहीं केकरो से हँ, खैनी दिए देखी रे सुरजा एकरा खैनी दिए जो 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 बौआ कोनो बात नहीं हमर नसीबे खराब है ये ये निकलू ना घर में से ई तोरी के सामानो सामानो नहीं लेबे दे बाप रे बाप चलू ना सब चीज हमरे है चौरी में कथी रहती सब्जी हमरे कथी ले छी यहाँ घर में से खरीदे नहीं लेत रहली है बाप रे खैनी बगैर मर जाए तू चलू तू चलू आ घर खुजले है हो ना वो ना घर में गेट ना है आ चलू चलू तुरंते चल फेनु चलू तो गेट अथी रहती तो कोनो बात नहीं हैं? धिया पुता हमरा नहीं दे हम कतऽ से लबै हैं कहा तो चलो ये आ कथी तेरी भेल की सब अही के वजह से भेलैया कथी धरफड़ भेल? धरफड़ कोनो चीज में धरफड़ धरफड़ कथी भेल मोबाइल छूट गेल हमरा घर ही कौन सोना चांदी छूट गेला घर ही मोबाइल बिना हमरा नहीं रहा हमरा आज बड़ू खेत पे हवा बुझी मोबाइल लेलहुँ तुरंते एना कौन बिजनेस व्यापार करी है जे मोबाइल बगैर बनते नहीं अरे तोरी के अयो तू हमरा सु घर में कथी करै छो नहीं वो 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 ओहिना गेल रे बे हमर बिछाना ई उलटल पाटल कैला है ए, कथी हो हाथ में हाथ में कथी हो रे बे ये आई हो साला चोरी कर चोरी नहीं तोरा हमरा घर मिला चोरी करे लागी सर अपना बेटा बेटा के सार तोरा बोला ना सार तोरा हम पंचायती बैठा चल सार पूरा गांव में हम लग चल सार माफ कर देने रे हो तोरा एको रत्ती कोनो लाज शरम नहीं लगै छ सही बेस में तू एहन कर्म करे जाइ छ हां बूढ़ में गेले चोरी करे बूढ़ में हम तो कहै टांग हाथ तोरे न देला आई हो तोरा कथी के तकलीफ हो जाए तू जाइ छो गाँव गाँव चोरी करे घर में केरो चोरी कर जाइ छो हाँ, से पूछी ना लाज विचार लगे जाए जे चोरी करे जाइ छी बैस में की कहियो बौआ तकलीफ है तकलीफ है हमरा तू कहता चाह पिए के मन होइया कभी काल बेरिया में बेरहटिया नहीं रहे छै हमरा संग में ढौआ रह तब न खाए कुछो खैनी खैनियो लोग से मांग के खाए पड़िया अमरवा से खैनी मंगली एक डूब खैनी इहो छड़ा नहीं देलक चारि गो बात कहलक की करू हे। सबको अहाँ के साथे लादे लगी हबे जे अहाँ के बूढ़ सूढ़ के कनबी छी कल्पबी छी ओ महेश भैया ओ खाए लागी देबे कर छी पिए लागी देबे कर छी आ बाकी बात पैसा के रही तो पैसो हफ्ता हफ्ता पर देत रही छी हम एकरा। अब हम किया नहीं गेली कि चोरी करते हमर नाक कटवा देत। अहाँ दै छी कि ना पाइ कौड़ी आय आ यहाँ के बाउ खाए लागी देन रहती तो एतबे होइते दासा बुढ़वा चोरिए कर जैते। ये दीदी तो हम नहीं दै छियै तो हम ही कहली बुढ़वा के जाके चोरी कर लो गा दोसर के घर में आ हमरा दुनू प्राणी के नाक कान कटा दो भर पंचायत में लज्जित होके खड़ा छी। है हम कुछो न बुझै छियै। ओए अमर भाई, ओए महेश भाई, हमरा जरबाना चाही। हम कुछो न बुढ़वा के हम रंगे हाथों पकड़ हम अपना घर में हमरा जरबाना चाही तो चाही। ए सुन, तोरो बात सुन लियो आ तोरा बाबो के बात सुन लियो। एमे सारा सर तोहर गलती हो, बुझले? एहि के लऽ के की महेश भाई सही बात की तोरा 25,000 दंड भेलौ। लेकिन कोनो जोर जबरदस्ती से कहली कोनो काम करे के लागी तऽ ठीक न होतौ। आ एहन जे आब दोबारा जे भेलो तोरा सबके तऽ कहि दै छियो थाना में लऽ जेबो आ पुलिस से पकड़ा देबो तोरा सबके। ना ना भैया माफ कर दे, आइ के बाद एहन शिकायत के मौका न होतो। बाबू हमरा माफ कर दे। ए सूरजा, हाँ। खोल दे काका के, खोल दे। रोड़ा खोल दै छी। ला खोल दे। हे आ तू सब घरे आराम से ले जा। चलिए, आ निमन चलू। से खिया दियो पिया दियो। होते भैया। आइ के बाद एहन करम नहीं करब। हाँ सार एक दिन तो तोड़ दे तू हड्डी। का तऽ एहन एहन कर्म सब करऽ जाइ छै, गाँव के नाम बदनाम नहि करबै छै। ओ पूरा घिना के राख देती सब, बुझलो ह? हाँ आइ के बाद जे सम्हरि गेली तऽ ठीके ठीक है। ला ला जा जा तू सब चली जा। जा चला चला जा जा अपना अपना चला महेश अपना सब अपना घर। ठैया है वही लाठी। चल हम दै छियौ, चल ना।